नवादा वाली ए ए नवादा वाली, नवादा वाली। आबि गेलियै। हाँ, आबि गेलहुँ। हैया लिअ तरकारी, बैगन आ मुरई यऽ, लिअ। ई बैगन नहि लए के एलियै? हाँ, बैगन आ मुरई यऽ। कहने जे सब्जी लए कऽ आबै लए, तऽ की लए कऽ एतियै? कोबी हो जाय लेतहुँ। कोबी बड महग छै, रखू, बनाउ एकरे। लिअ। राजू जे आनो जे से लिअ। चलू, पानि धोइ दै छी। नहि नहि, हम अपने धोइ लेब, अहाँके काज नहि छै धोएके, हम अपने धोइ लेबै। चलू ने। हम अपने धोइ लेबै, रखू ने अहाँ। दै छी। हम अपने धोइ लेबै, जाउ अहाँ खाना बनाउ गे, जाउ, हम अपने से धोइ लै छी, जाउ अहाँ खाना बनाउ गे। पानि लए लेबै, एकरो धोइ। हाँ, लेने आबि जाउ। हम थाकि गेलहुँ, कनि कि डाँड़ हमरा सोझ करऽ दे। अरे बा, कनि एक हमरा बिट्ठू काट तऽ हम सपना ने तऽ सपना छियै की? किया ना बजै छियै यौ? आँय? अरे कनि बिट्ठू काट तऽ कनि हमरा एक रे, कनि बिट्ठू काट तऽ कनि गए। अरे बा, ठीके अइ तऽ हकीकते के बात छलै हन, आ उल्टा गंगा केना बहि गेलै? की बात छै ये? बड़ा हमरा अहाँ मानदान कए रहल छी आ बड़ा जाँच पे सिर्फ कए रहल छी, कोनो बात छै की? कहलहुँ जे कनि माछ आनि देतियै कोकी। बैगन आ मुरई तऽ आनिए देलहुँ। आ छोटका बौआ ठेकना आबै छै। ओ कथी लए आबै छै? ओ कहै छै जे कनि जीजाजी से भेंट करबै कनि। ओ भेंट करै लए आबै छै? हँ। ओ बहन के माथे खराब छै रहल यऽ, ओहि सारके जे फोन करै छियै तऽ ओ सार कहियो फोन नहि उठबैया। अकरा लए हम एखन माछ आनि देब? हँ, छोड़ तऽ रह दियौ, नहि तऽ बैगन अदौरी खा के जेतै, माछ ताछ नहि एतै। एक नंबर सब्जी बैगन अदौरी के सब्जी हेतै, बैगन मुरई के सब्जी हेतै, एहिमे दूगो अदौरी दए देबै, एक नंबर हेतै। सारके भेटबो करतै? सार तऽ भरि पेट खाइत रहतै गाँवमे, तैं एतऽ आबैया खाइ लए। कनि बुझलियै? माछे वाला बात रहै तऽ अबै छै तऽ कनि आनि आरो देबै। बाहर जगह माछ देबै खाइ लए? की हेतै? नहि नहि, माछ ताछ नहि हेतै भाइ, पैसा नहि खर्चा होइ छै कि? बड़ पैसा खर्चा होइ छै, माछ छै 250 300 रुपए किलो। तऽ की भए गेलै? आ हम जाइ छियै तऽ हमरा दै छै बैगन अदौरी खाइ लए। तऽ गरीबो ने छै सेहो ने बात। आँय हे, हम जे गेल रहियै, अहाँके बाबू जे जे छै से अहाँके माँके कहैत रहए जे हे तेल किया एते खर्चा होइ छै, ताहिपर माँ जे अहाँके कहलक जे हमर जमाइ एलै हन, तरुआ बनबै छियै, तऽ की कहलक जे तेले खर्चामे तरुआ बनतै, किया तेल खर्चा करै छह, दही अदौरी बैगनके तरकारी कए कऽ। आ ओ सार एते एतऽ माछ आनल। चलू, हटू हटू, ओ लोभाना पोलाना नहि चलत। कनि आनि दियौ ने कनि। नहि ये, एको पीस नहि आनि देबऽ, सारके बैगन अदौरी के खिया के विदा करबै। नहि चलू। एना नहि गोसैयौ, तब तऽ गड़बड़ा जेतै ने, कनि आनि दियौ। आ हम जाइ छियै ताहिसँ तऽ अहाँके बाप कते बजलै बुढ़िया पर जे तरुए छानि छानि कऽ ओकरा खिबै छँ। आँय? की करबै, गरीब आदमी छथिन ने, ताहि दुआरे आब एना। गरीब आ अमीर के, हम जे छै से ओकरा लगन जाइ छियै तऽ हम ओकरा जमाए रहियै तऽ हमरा ओ तरुआ नहि खिया सकै छलै हन? हँ, तरुआ खुएतै नहि तऽ। आँय? ओ ओकरा जे अहाँ मंगा रहल छियै, ओ तऽ कहैया कि जे हम जे छै से माला घरमे दए के नहि सुतबो, आ ओकरा अहाँ बीचमे सुता लेबै तऽ हमरे ने दुख हेतै? हँ, आ तकर बाद जे अहाँ कहबै कि जइयौ बौआ संगे माला घरमे सुतै लए, तऽ हम जेबै ओकरा संगे माला घरमे सुतै? हम कनिया छोड़ि कऽ जेबै माला घरमे सुतै लए? की भऽ जेतै? एक दिन जा नहि सकै छी अहाँ की? हँ? अरे एक दिन की जे छै, जा तऽ सकै छी, लेकिन ओतऽ ठंडी मे एतै कथी लए? आ एतै तऽ की भए गेलै? अगर ई भेंट करै अबै छै तऽ। तऽ भेंट कए के जा नहि सकैया एतऽ ओ? एते राति के जेतै, साँझ विदा भए जे ओ। तऽ राति के एतै? आबै छै, आबि गेल छै, बाजार आबि गेल छै। बाजार आबि गेलै? हँ। हँ, तऽ फोन केने रहै। तऽ ठीक छै, चलू, हम जाइ छी चौक पर, देखै छियै माछ, बुझलियै? अगर हेतै तऽ लेने आयब, नहि हेतै तहन तऽ बैगने अदौरी चलतै। देख जेबै तऽ भेटबे करतै, नहि हेतै तऽ भिनसर खस्सी मीट आनि देबै कनि बौआ यौ। अरे बाबा, अहाँ खस्सी मीट खियेबै? रे भाइ, तऽ कतेक दाम पड़ै छै खस्सी मीट के से अहाँ जानै छियै? तऽ की भऽ जेतै? एक पौआ लऽ जेबै ने, आधा किलो जेब तऽ। एक पौआ आधा किलो जे अहाँ गप करै छियै से खस्सी मीटके पहिने कीमत अहाँ बुझै छियै? 700 रुपये किलो बिकाइ छै। एक पौआ कते कीमत है से अहाँ जानै छियै? पहिने अहाँके भाय आबै छै तऽ माछ एतै, आ हमर जे कहियो कालके कखनो कालके जे बहनै चलि आबै छै, आ तहन जे अहाँ माछ मांस आनै छियै तऽ अहाँ केना केना छटपटा लगै छै जे हे हमरा बुते नहि हेतौ, हमरा बुते नहि हेतौ, ई करऽ लगै छियै। आ अखन जे हम अहाँके कहि देब जे हमरा बुते नहि हैत आनल, तऽ अहाँ अपने जेबै आनै लए? किया एना करै छियै यौ? फेर एना नहि करू, हमरा देह झनझना लगैया। किया एना करै छियै, नरछड़ाइ छियै? अरे अहाँ सबके अपन जरूरी भेल तऽ एकदम जेना लगै छै कि मरदके बसमे कए लै छियै। केना बसमे करै छियै? आ मरदके जहन जरूरी पड़ै छै, फेर एना नहि करबै, देह झनझना लगैया। किया यौ? बुझलियै? फेर एना नहि करबै, देह झंझना लगे कहि दै छी। देखै देखै छियै, देख लियौ, अहाँ सबके जे छै पोल्हाबैके बहुत बढ़िआँ तरीका यऽ। आ जहन हमरा सबके मोन होइ छै तखन अहाँ सब जे छै से अथी नहि मरखैया भैंस नहि जे छै से एके बेर मारै छियै, खुटा तुटा तोड़ि कऽ फेक दै छियै। आँय, एना कऽ तऽ गप भेलै हन। कनि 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 देहसँ हटिए कऽ रहू, बुझलियै? आ ओनाहितो हमरा मूड ऑफ यऽ, बुझलियै? ओहिपर हमरा आओर अहाँ देहके झनझनबै छी, बुझलियै? आ बात जहन बिगड़ि जायत तहन सम्हारल नहि हैत अहाँ बुते। आबियै जाउ ने, कनि आनि दियौ। नहि जायब, हम कहै छी ने। रौ बा, आब लगैया हमरा जाइए पड़तै हौ बाजार। हँ जेबै, हटू ने आब, हटबो करू ने। हँ आनबै माछ? हम आनबै माछ, अहाँके भाय चलि आयत, हटू ने। आनबै। दू भाय के भाइयो चलि एतै, की कहतै जे हमर बहिन बहन एना। हटू हटू हटू, हम हटू हटू, हम जल्दी नहि आबै छी, हटू। आ सार माछ खेता माछ, सार के तेहन के माछ खिया देबै ने जे भरि ओहो आ करैत रहतौ। यौ जीजा प्रणाम यौ। हँ खुश रहू, की बात छियै यौ? यौ ती पर बहिन के देखै लए आयल छी। तऽ की सब लए के एलियै हन? ती सब खाली हाथ एलियै। तऽ लोक बहिन लगन जे आबै छै तऽ खालिए हाथे चलि आबै छै, लोक कुछो लए कऽ आबै छै? माय बाबू कुछो देलक ने? यौ जीजा अहाँ से न मिले तऽ मन पड़ै छलै तैं आबि गेलू। अच्छा अच्छा ठीक छै, जाउ तहन, बहिन यऽ घरमे। हँ। भेंट कए लिअ, हम कनि आबै छी चौक पर से लगले। हँ ठीक छै। ओ बहन चोद, एगो चॉकलेटो लए कऽ नहि आयल जे खाइत जेतहुँ। आ बहू कहलक हन कि जे माछ लए कऽ आबै लए, आब हमरा किछु फुराइते नहि यऽ। आब हम माछ लए जइयै? सार छुच्छे हाथे आयल हन। हँ, एगो चॉकलेटो लए कऽ एतै, किछु सनेसो लए कऽ एतै तऽ बुझतियै जे हँ आयल हन। दीदी गोर लगै छियौ। हाँ बाबू बैठ। रे दीदी छोड़ ना, हमरा बच्चा उच्चा नहीं छै रहि गेलियै, आब हम जवान भए गेलियै, तोरा मालूम की नहीं भऽ गेलै? जवान भऽ तू गेलै? एना नहि करल तोरा हमरा साथ। की करै छी तोरा हम? रे दीदी तनी दूर से बात करी न, तू बोलो तोरा से मिले ललियो हम एते। मिले तऽ मिलबे तऽ करबै तू हमरा। एना भए कऽ पकड़ि लै छी हमरा। की भऽ गेलै? हमर छोट बौआ छी तऽ नहि? आब हम छोट थोड़ी ने छी, आब हम बड़ा भए गेलियै आब। दीदी पोठी माछ आनतो ने तऽ हम नहि खेबौ माछ। नहि कहलियै हम जे छोटके लए कऽ आबैया। नहि रोवा आनतो तऽ खेबौ। आब देखियौ ने कोन माछ लए कऽ आबै छै। बौ माछ खेने रही पिछला बेर तऽ। हँ। ए सार माछ खेता माछ हैं, बस मलावा सब तऽ झगड़ा भए गेलै, कपार फोड़ा भए गेलै, कपार फोड़ा फोड़ी कए ले जाइ गेलै, सब मलावा भागि गेलै, माछ भेबे नहि करलै, छुच्छे हाथे एलहुँ हन। यौ बाढ़ि किया दै छियै यौ एते? रूप देखियौ ये, एकरा कनि सिखेलियै नहि एते कालमे। तऽ तखन गेलियै, तखन तऽ माछ लए कऽ नहि एलियै। खाली हरदम हमरा बौआ के माछ नहि भेजतौ ने। माछ कतऽसँ आनतियै हम? एहि जखन आबै तखन अहाँ माछे मांगैत रहै छियै, माछे मांगैत रहै छियै। यौ, अरे यौ, अपने बड़ा आराम- सब सब यौ, सब आराम झगड़ा से कए बाजियौ ने, लेलकै यौ। हन। हँ, अरे चुप था, आगे बढ़। हमर बौआ केहन लगै छै मुँह कान देखै छियै माछ खाइते हमर से हम की करबै? हम केना जानि कऽ दिअ? तोरा मलाह सब झगड़ा कए लेलकै, सब माछ लए कऽ चलि गेलै। सबटा अहाँके बहाना रहैया, हम जानै छी सबटा। आ नहि हेतै तऽ चलू दुनू भाय बहिन देखा दै छी, चलू तऽ चौक पर, चलू तऽ, चलू चौक पर, चलू देखा दै छी, चलू। अपना बहिनो एतौ तऽ माछ आनतौ, मुर्गा आनतौ, खस्सी आनतौ, आ हमर भाय तऽ अट्ठा बजर गिर पड़ै छै, अट्ठा बजर गिर पड़ै छै एकरा। अहिना हमरा भाय और बाप तहिना एकरा होइत रहै छै, कोन एके दिन का बात छोड़ छै? छोड़ दीदी, हम सबटा एकर किरदानी एना हम रहै। आलू अहाँ जे एतेक बजै छियै, आइ नहि भेटलै तऽ हम की करतै? जुलुम भए गेलै कि काल्हि भोरमे खिया हम देबै। आलू के सब्जी खा लेब, चलू छोड़ू हटाओ। आलू सब्जी बनाउ। किरदानी रहै, हम बुझै छियै अहाँ नहि आके चुप। बनाउ आलू सब्जी, बनाउ चुप बनाउ। दीदी, चुप। भूख लागल यऽ। चुप तो, चुप। कतेक राति भए गेलै? राति कतेक भए गेलै से नहि की देखै भऽ गेलै? राति अपन छियै, जखन मन खायब तखन सुतब। आबैया ताहि दिन अहाँके इएह बात रहैया सब। वही सार दिया जी हम रोटिया जा घर में झगड़ा हो, हम कपार फोड़ ली तुम्हारा झगड़ा के कपार फोड़ ली हो। कपार फोड़िए भेल छै ने कहै छियै, नहीं यौ, हम कपार फोड़ ले, कपार फोड़ लेबो, फोड़ लिअ कपार। लड़ियौ ने, हम आलू पर आलू गोभी के सब्जी खा लेब। नहीं रे बौआ, गोबियो ना आनै के कहलियै, गोबियो लए कऽ आबै सुन खुजली होय वाला आनै के सब्जी, बैगन बैगन आनै के, खाली खुजली हेतौ। रोज रोज आनै छौ? हँ, खाली खुजली वाला आनतौ। अरे यौ, सस्ता मत- तो सुनू बुआ, सस्ता में जे सब्जी मिलते खाली कर बैगन लेबै। चटनी, बैगन के भरता, बैगन के सब्जी। अखन देखियौ ई हर हमेशा जे छै से कहत महगे सब्जी आनै, कतेक महगा सामान छै एखन से एकरा बुझै छै जे कमाइ छै से। परसू खना जे कहलियै बौआ जे कनि पनीर नेने आबि, एको पौआ जा जायब, अपना सब बना कऽ दुइ आदमी तऽ छै खायब, आ बुढ़बा तऽ कनिये खाइ छै तऽ अनपढ़ यौ रहै छै। यौ सेहो सार तऽ नहि- बाकी यौ सार तनी आनि देबै पनीर तऽ नहि हैत। तोरे बात जो अहाँके लग जाइ छै तऽ कए दिना पनीर आनै छियै? तऽ हमर बड़ा गप करू ने, हमरा बौआ के किया ई बात कहै छियै अहाँ? ओ बजत ओकरे कहब, अहाँ कहब? हम कहै छी हमरा कहू ने, हमरा बौआ के किया कहै छियै छोटका बौआ के? 4 महीना जे आनने रहियै पनीर से खेलियै से थोड़े संतोष भेल। तऽ एक दिना के एक 15 सब दिना हम मटरे पनीर खेबै जाइ छियै सासुर तऽ बकरी के गोत नहि चाहि देलक आ एतऽ जे अहाँके भाय आबैया तऽ माछ चाही पनीर चाही मांस चाही आ ओहिठिना जे छै से अहाँ गाँवमे चाहियो दैत रहए तऽ बकरी के गोत नहि बुझलियै ने? तोरा हम पीतो मुंह में लिया फेंक नहीं दिया रे एकरा। दीदी ले। दूध वाला चाय देने छलियै तोरा हम ओए, आ दूधक चाय देने रहे कहियो तऽ बहिन के दूटा सैने भए जाए ई सार ने तऽ हमर बहिन तऽ दूटा सैसी आते अहीं तऽ चारिटा सै हैत देखै छियै ने गारि पढ़ैया अहाँ गारि देबै तऽ नहि देब अहाँको हाँ अहाँ गारि दै छी, आब बौआ हमर जवान भेल जाइए अहाँके कथी होइए? छोट बड़ के लिहाज करे के चाही ने अहाँके यौ बात कहियो यौ कहियो सार आर चलै छै यौ बुझियौ सुनियौ तऽ ठीके तऽ कहैया ढेर दै छै ने दीदी लेकिन बताइए अहाँ तऽ। गारि दै छियै जे ओकरा बहिन के सामने तऽ नीक तहन हम कहबै एकरा बहिन के दूगो सएह हेतै जखने हम सारक मुँह देखै छी अहाँ तऽ हमर दिन राति खराब भए जाइए ले बाबा तू यहाँ सब घरमे हमही दलान पर जाइ छी ले भाय के बड मांस खाय के शौक छौ तऽ जाइ छियै एगो पिलिया ई छै सटकाई ओकरे काटि के खिया देबो भोर मे तब ना तऽ बिलाइ से मोछ काटि तऽ देब हम अहाँ से देखै छियै ने केना बजैया दीदी दे छी पहिले इएह बोले थे ना हमरा समझाई पहिले के हेतै जीजाजी छै कनि जे छै धियो पुता कनि बात करियौ ने कनि भिनसर आबि देबै याद से जे तऽ हम एतऽ कुत्ता मांस खेबै ओतऽ हमरा बिलाइ के मांस यार खेबै ई कहै छियै तऽ छोड़ू ने गप खतम करू काहे जड़ैत रहै छी अहाँ हर वक्त अहाँ जड़ै से तऽ ओकरा संस्कार नहि दै छियै की करबै धिया पुता छोट छै बौआ तऽ तऽ छोट बौआ छै तऽ हम की करियै मतलब हमरा जे कहतै तऽ हम हम नहि कहियै की अहाँ कहियो कुत्ता तऽ बड़ बुड़बक ने आ ओ जे हमरा कहि देलकै बिलाइ के मांस खियाब छै ने जाइयौ ने यौ ओए तू केलही सतिया नाश दीदी रे बौआ रे